लेट भऽ गेलै। कहने रहियै ने सबेर सकाल जेबै आ सबेर सकाल एबै। कतऽ गेल रहियै अहाँ? अरे मार्केट गेल छलियै। अहाँ तऽ हरदम एनाहिते मार्केट आ अहाँके कैला संडे कथी भऽ लिखल गेल? सभके रहैया। कनि पानि नहि मारि देबै से नहि हैत। कथी भऽ पानि गेल? की मारि देबै? की हम भेल? जल्दी जल्दी अपने जल्दीमे छी। हम कहलहुँ जे अपन खाना कनिया बना लेब, ठीक छै? जल्दीमे छियै ने, बात बुझने हमरा तऽ। अरे एनाहिते थोड़े ने दिन दुनिया जायवला छै। की? अहाँ तऽ काम काज करबै ने। हँ, तब हम सोचलियै जे हम अपने करी। हम बात कऽ के आयल छी, ओ बजेलकै हँ एहिसँ। मतलब हम नहि करबै तऽ अहाँ करबै? तऽ की करबै, भुखले रही? माथा दिमाग ठीक हँ? यऽ? माथा ठीक दिमाग यऽ? हमर ठीक यऽ, अहाँके नहि यऽ ठीक। आइ हमर अहाँके हम कते 6 महीना हमर ठीक नहि, 6 महीना से अहाँके हम कहि रहल छी, यौ काम करू, काम करू, काम करू, लेकिन अहाँ कोनो हमर माय छी कि बाप छी? ज्यादा अथी नहि करू। बहुत छी, ठीक छै ने? बहुत अहाँके छी तऽ दिमागमे बहुत जगह गुस्सा यऽ भरल। हमर दिमागमे हँ? गुस्सा भरल अहाँके छै ने। जाय हम 6 महीना से कहै छी काम करै लए, काम करै लए, से अहाँ नहि कऽ रहल छी, ठीक छै? हमरा एतेक टाइम नहि यऽ अहाँ संग बकचूद करब, ठीक छै? हम काम करै छी, खाना बना लेब। हम खाना बनायब? हँ। ओहो। आ देखियौ, काम के लेल हम बात कऽ के आबि गेल छी, ठीक छै? के हम अपने लगेलका जायब। काम? के लगेलका काम? के लगेलकै काम? बड़की टाके छै दुनिया, हम अपने जाकऽ अपने ठीक अहाँके के लगेलका? हम अपने ठीक केलियै, अपने गेलियै बात करैके लेल। हमरा लगायत के? आइये। मारू, हम मारू। और अहाँ करबै की करब? खाली ओ। मारबै टा करब, और हम की अहाँके करब? करबै पूजा करै हाँ? छी, आरती करै अहाँ छी। हमर पूजा आरती किया करब? के छी, हाँ? देख देख मोगिया, देख बर्मन देख मारबो। नहि करू, ठीक छै मतलब ने? हम नहि रहै छै तऽ तू इएह जाइ छै, उम्हर जाइ छै, उम्हर जाइ हँ तऽ छै। जायब ने, करब नहि। अहाँके तऽ लुल्ही लागल यऽ। लुल्ही कोढ़िया लागल। छी अहाँ बनल। नहि। कोढ़िया बनल रहू, लेकिन घरक काज कऽ के राखू। अच्छा, हम घर करब और अहाँ जे छै बैग टांगि कऽ नौकरी तऽ जायब करब। ने, नौकरी करब ने। खबरदार, हँ, बैसले बैसले खबरदार। पेट भरै छै ककरो? खबरदार। तोहर- खबरदार करै छी। गे मारि खेबा तू, बड़ मारि खेबा, बुझले? हँ। अखन तू हमरा हमरा से बिना पूछले तू नौकरी पे लागि और गेल तऽ है। हैत की? बस कहलहुँ तऽ जे खाली हमरा मारब, ई तऽ हैत नहि जे लाज लागत जे हमर घरवाली जाइए नौकरी करै, हम अपने जाय कमाउ कमाउ। ठीक छै। तैयो होइए? कोनो तैयो नौकरी नहि कखन करऽ के छै। होइए? हम खुद नौकरी करब। हम अखन बात कऽ के आबि गेल छियै तऽ आ खुद की देख। नौकरी करबै? एते दिनसँ की कर सुतल रहियै, हँ? सुतल नहि छलियै, बुझलियै? की करै छलियै? कथू करै छलियै तोरा बतबियौ? तू बतबियौ? हँ, बताबऽ लायक छै? किया ने तू बतेब? घरवाली छै, तू हमरा से पूछि के गेला नौकरी करऽ? हैं, पूछि के गेला जे हम करब तोरा ने? बतबियौ? दुख तकलीफ हैत तऽ ताकब नहि नौकरी? हँ, दुख तकलीफ तोरा होइ छौ, दुख तकलीफ तोरा होइ छौ, हमरा नहि होइया। हुनका खाली तोरा घर बुझै मे छौ। दुखे काटैत रही, हँ? दुख तू काटै छै, हम नहि काटै दुख काटी छियै। हम। हैं? तू बुझै छी घरवाला के दुख सुख बुझै छी? नहि बुझती तऽ कहिया छोड़ के चलि गेल रहितियो, लेकिन दुख सुख काटि काटि के केना इम्हर हम आबै तऽ, छी। इम्हर आबै तऽ, मतलब तू हमरा छोड़ के चलि जैती, हम तऽ छोड़ दैतियौ, सएह ने? हैं, तू मतलब एते एते सोचऽ लगले हैं? सोचब नहि तऽ? देख, हम मारबौ। तऽ हमहूँ कहि नौकरी देलहुँ, के दिमाग ठीक जे छै छै ने? ने, नौकरी जे सोचे जे छै, ओ हटा दे दिमाग से। अहाँ मारू पीटू, जे किछु भी करू, हम बात कऽ के आयल छी, हम जेबे टा करबै, करब नहि कम। तऽ टांग तोड़ दै छियौ तब जइहे ना कऽ कर जइहे, बुझले? देखू, कहि देलहुँ, आइ पहिल दिन छी, ठीक छै? हमरा लेट तऽ भऽ पहिल जेतै। दिन जे छै ने, तऽ अहाँके जे छै पहिल दिन झाड़ू से निकालि दै छी। हैं, देख, जाके छौ, बुझले? तऽ हमेशा के लेल चलि जो, जो। किया हमरा चलि हमरा जायब हमेशा के लेल? काम बिसरि करै जो। जायब, मेहनत कऽ के कमायब आ खायब। कमायब आ खायब? घरवाला मरि गेल छौ गे? हैं? कते कमा कऽ दऽ देने छियै ने। हँ, एहिसँ नीक रहै छै एकर घरवला मरि जाइत हेतै, से हमरा तऽ नीक रहै। हमरा मारऽ चाहै छै तू? मारऽ चाहै छै हमरा? मारऽ चाहै छै हमरा? हम अखने मरि जाउ? हैं? कि अखन धिया पुता के नहि देखनु हँ, पोता सबके देखब? हैं? ओनाही सब चीज होइ छै, कमैनी खटैनी पर मे ओना नहि होइ छै। सब कमेबै, बुझले? कहिया कमेबै? जहिया कमेबै ने। दिन के केओ ताकि कऽ देत? पुरोहित सैन के, पंडित सैन के दिन तका कऽ दी? कमेबै कमेबै खाली कहलासँ नहि होइ छै। 6 महीनासँ अहीं हमरा ललबाजी देखा रहल छी। ठीक छै, 6 महीना के देखा दल, 6 महीना और कर और की कम कतऽसँ से कम करबै? कतऽसँ करबै? घरमे फड़ै छै कि घरमे उपजै छै? उपजै नहि छै, फड़ै नहि छै, बुझले? जे कहि रहल छौ तोर घरवाला छियौ, बुझले? घरवला छै तऽ बहुत महत्व देलहुँ घरवलाके, लेकिन आब नहि देब। तू महत तू हमरा महत देल है? तू महत देल है हमरा? हैं, तू हमरा महत देल है? हमरा से बिना पूछले तू नौकरी पर लागि गेलै हैं। आइ हम नहि अबिते तू हमरा की कहै छ? अहाँ घर के जे छै खाना बनाबू, हँ तऽ बर्तन बनेबैयो धोबू, पड़त, हम जेबे करबै। तोहर साड़ी धोबियो। हैं, इएह सब हम काम करियो? तऽ मौगी की वाला काम करबै? हम करियो? बाहर नहि काम करबै तऽ घरोमे काम नहि करबै? करबै नहि करबै, देख, हम नहि किछु कहऽ चाहै छियौ, नहि मारऽ चाहै छियौ, बुझलियै? एकटा बात कहि रहल छौ, नौकरी लगेल है, बुझले? हमरा दिक्कत होइया घरमे, हमरा बहुत दिक्कत होइया, हम काम करबे टा करब। हमर दिक्कत बुझै छै तू? की हमर नाम दिक्कत दिक्कत बुझै बुझै छै? छी? अहाँ तऽ आबै छी कतऽसँ घुमि फिर कऽ, खाय लेल दऽ दै छी खाय लेल, ककरो पूछै छियै कतऽसँ छौ एलौ, कतऽ घरमे की छौ नहि छौ? नहि पूछै छियै पूछै एको बेर? नहि पूछै छियै। नहि, बड़ हैं? पूछै छियै। तऽ केना जिंदा लाज छै गे? लिहाज नहि होइया हवा मे कोनो? जिंदा लाज छै? लिहाज नहि यऽ हमरा कोनो लाज गत्तरमे? तोरा लाज छौ? गे सर समाज में हमर नाक कटि जाए आब बुझले अखन नहि नाक कटैया। जे विक्रम के कनिया दिव्या जे छै नौकरी करै छै अखन नहि आ कटैया। ओ मगियाहवा भऽ कऽ जे छै घर में कनिया तऽ के छियै नुआ मोगिया हवा छियै अहाँ मौगिया छियै मौगिया छियै हम मौगिया छियै हैं मौगिया छियै हम बोल मौगिया छियै हम तऽ छियै ने तऽ मौगिया छियै थर मौगी नहि तऽ हम तऽ जेबे करबै नौकरी जुबान करबे के जे छै- करबै हमरा जुबान पर दिक्कत लगाम होइया दे। हमहूँ कमायब अपन अपन कतौ खायब बात कऽ देते तऽ जी। क्या घर झगड़ा में और बात- हमहूँ देख लेलहुँ देख हौ एनाहिते गरमाएले हम सीधे आबि जाइ छी खटखटा कऽ नहि आबि सकै छी हैं कथी भौजी है कि कथी आबो देव भैंस आबो होइए तऽ कतहु होइ हाँ। सीधे आबि जाइ छी आब सीधे के हम बमकले एलियै कथी भेलै की भऽ गेलो रे एक बात हैं? बताबऽ ई कुछ करे हाँ चाहे कतौ जाय आबे ओइसे हमरा माने मतलब नहीं है हाँ। हमरा कनिया के जाके कहलकन कि कि चलू हम काम काज करे जाइ छियै जे अहूँ नौकरी करू बताबऽ तोरा कनिया के हमरा कनिया के हम निकम्मा नजर आबै छियै जे हमर कनिया जेतै की काम सुनै करे छियै गे? हम नहि कहलियै हम जाइ छलियै ठीक छै ने ओहि रास्तासँ तऽ हमरा कनिया भेटल छलै हाँ। हमरा कहलकै कतऽ गेल छलखिन दीदी तऽ हम कहलियै कि जे गेल रहियै अपना लेल काम ताकै लेल तऽ ओ कहलकै जे हमरो बड़ तकलीफ होइए हमहूँ जब काम करब बताबऽ हमरा कनिया के तकलीफ होय हो कंपनी खोलल है तहन हम अपना कंपनी खोलियै अपना कंपनीमे लगा रहल छियै तू तऽ खुद बिगड़ अपना रहल छ मोने दोसरो कहलियै। समाज के जे महिला सबके बिगाड़ रहल हम नहि छी कहलियै हैं? अपन घरवाली के जाके पुछियौ गो ठीक छै ने छलियै हँ फालतू के हमरा घरमे नहि अहाँ आबै ई लगल। कहै छलियै कि हम अकेले जेबै काम करे से अहूँ चलब ना तऽ दू गोरा हम से नहि कहै छलियै अकेले हमरा डर नहि होइए हमरा भूत नहि खा हमर जेतै कनिया लेकिन हमरा कनिया के कोनो तकलीफ कमा कमा के रुपया तऽ हम दे- कमा कमा के दै छियै कमा कमा के दैतियै तहन तऽ जेबे नहि करितै घरवाली कहबे नहि करितै तू के छी गे? ओ कमाई चोरी करे तऽ के हम की के छियै करे तऽ हमरा हैं? अपने कहने रहै हिनकर कनिया हम थोड़े ने कहने रहियै कते दोसर झूठ के बजै हाथ हँ पूरा लागल अपने कहल एनाहिते कहतो बुझले बुझली ने हैं अते कहै एते जो हम जो ज्यादा लाज लगे ना अपन घरवाली के बस में राखू ठीक छै बसे में है बसे में है लेकिन तू अहाँ जा चाहे छै कि बस में तू छी नहि बस में। रहै, हम भऽ बसे जाए। में छी आइ हम काल्हि के के नहि कनिया कमाइ जे छै छै के ने नहि खटाइ छै आइ काल्हि के कनिया कनिया नहि छै घर वाला छै आ घर वाला नहि घर वाला नहि कनिया छै बुझली आहो, नहि कमा खटा के जे देह से तऽ एते घर में लीला करे है आ जहिया कमाए लगत अरे तहिया के हमरा दशा घर में खूब हम्म, तांडव दशा कऽ देलकै करब। बेसी एना। आबि गेलहुँ अथी कऽ हमरा की कहैया अहाँ जे छै खाना बना ले ल बर्तन सब देखी ने बर्तन सब रखने छी इएह हम जे से छै नौकरी अनुमान करऽ जायब इएह से अनुमान लगाबह कि आइ तो करही ला जैतह चाहे करतह पहले ही दिन ड्रामा अयो अहाँ सब बर्तन अपना बासन। कनिया के बान्हे के तऽ बान्हि लिअ हमर माय, ठीक छै हमर ने? बान्हले है, हाँ, हमर बान्हले है। बान्हले है तऽ तखन किया हम जायब करब हमर माय हमर केओ रोक गार्जियन नहि पढ़ल छी लिखल अहाँ। छलै ने अपना समय में पांचवी छेबे पास छल। छलियै हाँ, हैं? तोहर माय ही एक बुझा गाँव के चौथी पाँचवी पास सबसे हमरा माय के जे छै नौकरी लागऽ वाला से हमर बाप नहि लगेलकै सरकारी अपना मास्टर। आपके माय सीधा बाप है नहि कि लगेलकै तऽ औरत ओहि टाइममे काम सस्ता छलै सब चीज आ जेहन आइ छै ने महगाइ ओहन ए भौजी भौजी बाप कमाइ छल अच्छा कुछो महंगा है चाहे सस्ता है आ एगो बात घर में मिला कहू, रखा एक अगर अहाँ नीक लोक रहतियै ने हाँ। तऽ नीक शिक्षा देतियै अहाँ कहतियै जे तू किया नहि काम करै छह ओ। हाँ? देखियो हमरा के खानदानिये लगल है हमरा खानदान में आज तक औरत घर से नहि, खाली निकलले नहि हन नहीं कमाउ नहि खटाउ खानदान के लऽ कऽ जीबू नाम लेलक हमर खानदान गई। एहन छल हमर खाना में की कमी भऽ रहल है हमरा घरवाली के से बर्तन आ तऽ दै अपना छियै? अहाँ घरवाली के नहि कमी भऽ रहल तऽ अपना घरवाली के देखियौ ने यौ हाँ हाँ तऽ अहाँ कहै वाला के हम नहि हमरा कहलहुँ गुस्सा ठंडा देलियै कहियो घरवाली के गंगा जल के बोतल उठा के शपथ खायब देख ठीक छै ने देख अच्छा हम नहि छोटा छोटा कहलियै बात ला गंगा जल के कहियो बोतल उठा नहि तऽ तखन आबि जायब ककरो अंगनामे सुन ओकरा झूठ- देख झूठ लेब बजलै। निकालू कोनो बात नहि, हिनकर कनिया सच बजलै, गलती हम भेलौ, झूठ तो अपना बजै कनिया के एक्सेप्ट किया नहीं करे तोरो कनिया बहसल छौ एहि बात के मान कते हमर कनिया बसल है गाँवे गाँव जाए है घरे घरे गाँवे जाए गाँवे नहीं जाइ नहि, छै हम अपना तऽ कनिया के घरे पकड़ने घरे हेतौ जाइ तैं ने कहने छियै हेतौ ने घरे घरे हैं? जाइ ई छियै। अगना गेल छल अभी झूठ बजे ई अगना तू जाए कखन अंगना फेकल जाइ अंगना छै गेलै एकटा बात बता तऽ चल अंगना गेल तू अखन हमरा अंगना आयल है हाँ तू हमरा के बारे चल चोरी करऽ जाइ छियै हमरा मोन हेतै तखने हम ने जेबै भूखो फेकल हैं? जाइ हाँ। छियै तोहर कनिया कहने हेतै या हमरे कनिया कहने हेतै हाँ हम नहि बुझली? कहलियै। तोरो ई कनिया बात हम बहसल मानै छियै लेकिन ई कहल के तब ने कनी मोन बढ़ले ओकर हो हम नहि कहलियै जे एते ठीक छै। कहलहुँ तऽ कहि घरवाली देबही, के शपथ खाइ लए जे कहियौ। तोरा करऽ के हेतौ से करिहा एकरा तऽ हम टंगड़ी तोड़ि देबै ई जे तऽ नौकरी करतै हाँ तऽ से समझा ला अपन जाय हर चाहे कुछो अपन कर घरवाली के समझा लिअ। हमर समझले है। नूने रोटी- हमर समझले है बुझलियै कि नूने नहि रोटी खा ई तऽ के बुझियौ गुस्सा हम शांत हो जाता नहीं तऽ हम तऽ अग्नि में तांडव कऽ दी।